आइ जे व्यापार नीकसँ भए जेतौ ने बुझलिही ने तऽ तोरा की कहै छै अरे मास्क का लेलही रे लोक की कहतै रे चल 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 हँ तू धियो पुतो छी बुझलिही ने तोरा ओते लोक नहि अथी करतै बुझलिही ने चल ने बौआ रे तेरी के कहलियो तरकारियो तरकारी हल्ला करी ने सीखबी कहिया तू तरकारी लेबो हो ओहिना कहतै सब्जी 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 आलू तरकारी लेबो तरकारी तरकारी लेबो तरकारी लेबो रुको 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 रोक बा रोक रोक अरे बुआ रे तू एकटा गप कह तऽ अखने कोविड 19 जे चलल छै अहाँ सब एका गेल छी अरे छी सैनिटाइजर से सफा करै छी केना छी ई तरकारी सब तरकारी सब अथी सफा करै छै आरो सफा कए के लाबऽ पड़ै छै अखनी जे तू संसार में फैलल छै साबुन लए के धोइ के आनने छियै ए तऽ तरकारियो के धोके आनै छै सबसे पहिले तू मास्क कहाँ लगेने छी देखी तऽ हम लगेने छियै मास्क तऽ बिसरा गेल छियै तू लाबै छी कि सरफ में धोना छै एकरा सरफ में सरफ के धोने छै से किछु करै कहाँ धोल छ हो ए देखैया तखने छै सरफ में धोना छियै देखा तऽ ई साबुन लगेने छै साबुन देखिए भैया देखिए तरकारियो में तोरा आर के तऽ केना ने केना करै सबके छौ फैलेतौ हमहूँ लेबै बौआ हमरा एकोटा तरकारी की लेबी बोल ने की लेबी बोल ने की लेबी मारो ई मासो ने लगेना छै ने ई लगेना छै तू तरकारी बेचै लए एली कि लोक के सरबै लए आयल मे छी मास्क लगेने रहियै गे हल्ला करै छियै ने तोरा आर के सुनबी केना तोरा आर के तऽ अपना घर लए सामान भेटै छै टीवी देखैत रहै छी रखना सके मतलब रखने नहि छियै आब लगा ले लगाबऽ आब लगा लै छियौ ने हाथ में साबुन दवा यार लगेना छ सब चीज लगेने छियै रे तोरा नहि छौ लगा ने घरे में बिसरि गेलियै मैया जी घरे में बिसरि गेलै सुरता नहि छौ हाँ ओ नहि भिड़ै छै तरकारी और हाइजीने टा पकड़ै छै नहि देखै छी हाइ यो हाइ दिलो ई छोरा सब चीज के छुबना फुरे छौ रे जा तू मास्क नहि लगेने छी तू हाथो नहि धोना हेबी सैनिटाइजर लए के एना नहि भी सैनिटाइजर केना दै छी भिंडी केना दै छी भिंडी 60 रुपया किलो 60 रुपैआ तऽ बुझा पड़ै छै कि एहि लॉकडाउन में तू धनी भए गेली ई कथी छै हो ई कै टका छ परोड़ छी ए परोड़ परोड़ आरो तोरो नहि विदेश से एलै यार कै नहि रुपया एलै दै गाममे कै रुपया दै छै रुको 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 आ बोरी केना दै छी बोरी पानि में डुबेना छी कि ना बोरी को पानि में डूबेतै लोग धोइ धोइ के राखै छै ठेला पर सब दिना ठार गिरे छै नहि देखै छी अच्छा ई कै रुपया छ ई प्याज एकेटा लेबह नहि नहि एक किलो लेबै एके किलो लेबै तो तरकारी बेचैत बेचैत तू एगे लॉकडाउन में तू एना- पगला गेल बुझा एना पड़ै के छै देखबै छी दिमाग कि कै हरा टका गेल में छौ। दै छी तऽ आब एक टाका दाम हेतै देखी अरे बाबा बाबा प्याज देखबै प्याज तऽ तहन केना किलो दै छै तऽ कहै छै एक टाका के देखा दै छै सुन ने बौआ ने सुन तू सब्जी बेचै लए आबै छी तरकारी आर सर सफा पहिने हाथ के सफा कर पानि साबुन से दवाइ लगा मास्क लगा आ ई जे बिसरि छौ बकलेलहा एकरो लगा के दही नहीं तऽ पुलिस बड मारि मारतौ ना ना पुलिस के नहीं आइ से हम ओकरो हमरो देबै डर छै बुझलियै ने ने तोरो डर छै ने सबके डर छै पूरा दुनिया के डर छै ला एते एक किलो घर- घर- एक किलो भिंडी ला हमरा घर घर आबि कऽ सेवा करै छै तब उनटले की ने की बाजै छी ओहि सब्जी पर नहि दे कते लोग लेना हेतौ एहि बाटिएमे दए कऽ हमरा एतऽ तौल दिअ आधे किलो लेबै ले दे पैसा नहि छै ओते रौ ओहिपर लोथे किलो- भए गेल गे किलो दै ने रे बेचै छी कि की करै छी हो ढक राखै लए बिसरि गेलियै हौ आधा किलो कहली हँ ले ले। लाब हमरा तरै लए भए जेतै देब एहिमे के लाब ले और की लेबी हमरा बोरी दे न हो कते लेबह ले बौआ चट चट कऽ चलि एतै फेरो भगबैके शुरू कए देतै मारऽ वएह लए लेबै। आधा किलो दे दे हमरा हो आधा किलो हाँ हाँ ला ए ए ए बढ़िया चल रे की भेल रे सजमनि ला को सजमनि हम दोसर ठेला वाला से लेने छलियै अखनी ओहिठिना भिंडी रहि गेलै पानिए मे रहे झूठ बाजी मारबा ने चमेटा हम देखिया बेचै लए आबै छै एकरा ही लगबै लए उनटले आबै छै। उनटले सामानो ला ले छै उनटले हमरा धिया पुता के अथियो करै छी हाँ ए हम देखिया की करै छौ ए धनिया सब्जी खेबै हो तऽ सब्जी के पैसा नहि लागतौ एहिना अपने मने उठा उठा लेने जेबह ओहिमे अचार देबै मरचाइ देबै ए चटनी बनेबै तऽ चटनी बनाबऽ तऽ पैसा नहि देबह पैसा नहीं देलिया पैसा कोना देलैया बेसी बुझै छी बेसी गे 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 मार दबी कोना लेना रहिए मार दबी मजा छै बौआ सजमनि हम दोसर ठेला वाला से लेना रहिए देखी हे सजमनि हमर my बेटा ये लिए लए के यो ले ले नहीं लेबै उ बुढ़वा सजमनि की करबै लए के सेब ला ले बुढ़वा अरे चल बौआ चल अब दी बौआ पैसा ला ना गे इएह घर छै ना ना आबै चोरे भरोस नहि छौ हाँ? चल दे दे कम ना ना आबै छौ सामान पैसा। दे दे ना तब ला के आबियो तू पैसा ले ले तब ला जाइयो आबै छै ना एक ना तो घर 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 सामान ले नहीं एबो आ तब उनटा ले चोराइयो लेबी रे ए हम अथी लन का सजमनि देखियो के सजमनि देखियो हे सजमनि मिला ए सजमनि दोसर गोरा से लेले छियै हमे ई नहि लेबै तोहर सजमनि उ बुढ़वा सजमनि छौ आ, मिलाई देखी त सजमनि लेना मिला मत कहू मिलै छन गो मिलै मिलै छन छै ने गो ला आन। ए हट, तोरा देखै छी कहै छियो रे सामान देखैत रही दोसर सामान गोरा से देखैत लेलियै रही अखनी ठेला हल्ला करबी तऽ बज कतऽ कहाँ से लोग सब चलि एलै एहिठिना बोले बा ए इंडियन समझै छै हमरा के इंडियन ए इंडियन छै समझै छै। हां इंडियन छै हमरा के बुढ़िया हमरे सजमनि नीक नहि हेतौ तोरा आर घरे चल बने लेबै पैसा नीक नहि हेतौ तोरा आर के नीक नहि नीक नहि हेतौ ई लॉकडाउन में देखी छड़ा ए एना जे भाषा नहि बोलबी कर तऽ सामान अखनी सब चोरा पुलिस के लेलियै आन के पकड़ा देबो देखी पुलिस तू की तऽ करतै? बच्चा देखी की तू करतै पुलिस ए मुझे बोलाओ पड़ते हैं वाह पुलिस हाथ के में बोलाबै गोर छै, दै पुलिस छै सब चीज लए के। तऽ लग में के तऽ एते सामान देलो लोग आ उठल सामान चोरा लेते सामान अरे सामान चोरा चोरी लेतै। कभी तऽ ले तऽ हे गे इहो लए ले इहो लए ले जाइ छी ले ए बुढ़वा ले तऽ चोरे कभी तऽ चोरे आबे कर अरे छोड़ ना गे तऽ कहै छी चोर नी तऽ चोर रे चोरे आबे कर ई आबै छै टोल बा बेचै लए चोर बनाबै छी ले तऽ हे भगवान हे भगवान कोन गाम धंधा चलि एलियै तकर था पता नहि लागै छै ए बुढ़िया पैसा लाग जाइ छै रे बुढ़िया अरे काकीमा तोरो नहि छै किछो देखल हम तऽ बुढ़िया बुढ़िया के पछा मारिए लाग भाग जाइ छै तोरा पहिले कहने रहियै ओहि टोल नहि जेबै ओहि टोल नहि जेबै पैसा तब ओहि टोल चल पैसा खाइ छी जे आइ दिन के बाद फेर एहन टोल नहि एबै बुझली ने का नहि आबिए जो एक तऽ सामानो दे उल्टे चोराइयो लेते हाँ आ तऽ पुलिसो के धमकी देते बुझली ने का? आ कोने गेलै कोने गेलै की जाने गेलियै घर सब अपन अपना घर लगा लेलकै ओ आबै ने हो मान से सब चीज फेंक फेंक दी ठेला को फेंक दी ठेलो के फेंक दे तोरे अथी छौ, ठेलो के फेंक दे ठेलो के फेंक दे ठेलो के चल चल तेल का पेड़ भी ना आबै नीक नहि होइ छै तो ओहि टोल में नीक नहि हेतौ ककरो नीक नहि हेतौ ए बुढ़िया कने निकैया भगवान बुढ़िया के गेलो।